टी डब्ल्यू आर के द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छी। मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानो में सुदृढ़ भऽ जाउ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बितबियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परिवारके अहाँके जीवनके ज्योति मिलैक जाहिसँ आनन्दित रहू। आशा की ज्योत मैथिली कार्यक्रम में हम अहाँके आर एक बेर अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कऽ रहल छी। हमर भाई बहिन, एहि बातक हम विश्वास करैत छी बा राखैत छी जे पिता परमेश्वरक महिमा अहाँके जिंदगी में भऽ सकैछ बा भऽ गेल अछि, सेहो हम विश्वास राखैत छी। आजुक दिन हमरा सब यूहन्नाक रचल सुसमाचार तकर नवम अध्याय के 13 पद से लऽ कऽ 22 पद धरक अध्ययन करब। तहन हमरा लोकनि देखब जे प्रभु कतेक नीक छथि आ हमरा सभक कोना सिखाबैत छथि। एहिठाम हमरा सब देखब जे प्रभु महानताक दिस लऽ जा रहल छथि आ एक जे मनुख आन्हर जन्म लेने छलाह तकरा प्रभु आँखि दऽ रहल छथिन। एहि विषय हमरा लोकनि पछिलो अध्यायमे अध्ययन कयने छलहुँ हँ, मुदा आजुक दिन एहि विषय हमरा लोकनि आर विशेष प्रकाशन होइत देखब। तहन हम आजुक अध्ययन आरम्भ कऽ रहल छी। प्रभु यीशु मसीह अपन इजोतक विषयमे शिक्षा दऽ रहल छथि, किएक तऽ एहि बातक सिद्ध करैत छथि जे प्रभु छथि आ वएह प्रभु थिकाह। यहूदी सब प्रभु यीशुके खून करबाक फिराकमे छलाह। प्रभु यीशु स्वयं के बचा कऽ ओहिठामसँ कतहु दोसर ठाम लऽ गेल छथि। यूहन्नाक पोथी तकर अहाँ 8 अध्यायक जँ अध्ययन कयने छी, हमरा लोकनि कह चुकल छी, मुदा हम स्मरण अहाँके दिया रहल छी, तऽ एहि पोथीके 8 अध्यायक 59 पदमे एहि बातक सिद्ध होइत हमरा लोकनि देखैत छी। स्वयं परमेश्वर एहिठाम आबि कऽ ओहि बातक सिद्धिकरण कऽ रहल छथि जकरा विषयमे एहिठाम बतायल गेल अछि। हुनक पकड़ेबाक काल अखन धरि नहि आयल छलनि, तें ओ सब अपन अपन हाथके प्रभुक ऊपर नहि राखि सकलाह। जाहि घटनाक क्रम विषयमे एहिठाम हमरा लोकनि बता रहल छी बा सीख रहल छी, ओ सम्बन्ध प्रभु यीशु मसीहक जगतक इजोतक छनि, तकरा अहाँ एहिठाम देखैत छी। प्रभु यीशु मसीह दुश्मनोसँ प्रेम राखैत छथि आ एहि बातक ज्ञान अपन धियापुताके सेहो दैत छथि कि अहूँ अपन दुश्मनोके संगे प्रेम राखू, जाहिसँ उनको आत्मिक जीवन नीक होइन। अर्थात प्रभु यीशु मसीह सबके आत्मिक आँखि देबाके फेराम छथि। तहन अहाँ प्रभुके आत्मिक आँखि लऽ कऽ खूब सुरक्षित अपना जिंदगी बिता सकलहुँ हेँ। मानि कऽ चलू जे कोनो एहन वृक्ष जंगलमे खसि पड़लैक तऽ ओहि वृक्षीके खसबाक शोर समस्त जंगलमे भऽ जाइत अछि, मुदा केओ ओहिठाम जयबाक साहस नहि करैत छथि। भऽ सकैछ ओतऽ कोनो जंगली जानवर वा खतरनाक जानवर होइक। तहन एहि तरहक विचार जे केओ राखैत छथि, जे केओ खोजी छथि, कोनो ने कोनो तरह लुका छिपा कऽ ओहिठाम पहुँचैत छथि कि देखियौ ओतऽ की भेल छनि। मुदा ओतऽ गेलाक बाद हम देखैत छी कि एकटा बड़का वृक्ष खसल छैक, तकरे शोर भेल रहैक, तकरे हमरा लोकनि सुनलहुँ हेँ। एहि तरह संसारक इजोत भऽ कऽ जहन प्रभु यीशु मसीह अयलाह, जे केओ एहि इजोतक दिस गेलाह हुनका एहि इजोतसँ शान्ति भेटलनि, मुदा जे केओ ओतऽ नहि गेलाह हुनका एहि इजोतसँ शान्ति नहि भेटलनि। तैँ प्रभु कहैत छथि कि जे केओ न्याय करबाक हेतु एहि संसारमे आयल छलाह, एकटा बड्ड परखक वक्ता एहिठाम कहैत छथि कि जे केओ एहि बातक नहि जानैत छथि ओ कोना के एहि बातक बुझि सकैत छथिन। तहन अंग्रेजीके एकटा प्रखर वक्ता जे ओतऽ सांसद सेहो छलाह, ओ एक दिन बड्ड नीक प्रचार कयलथि। डॉक्टर ब्लैक जे ओतऽ रहैत छलखिन ओ एहि विषयमे बता रहल छथि कि एक दिन बड्ड नीक घटना भेलैक। प्रतिभावान वक्ता सेहो ओ छलाह। एक रोज बड़ जोरदार प्रवचन देलनि। ओ प्रभु यीशु मसीह बड़ ऊँच स्थानमे बैठा देलखिन। प्रवचन समाप्त भेलाक बाद लोक सब कहलनि जे यौ अहाँ बड्ड नीक प्रचारक छी, मुदा ओ बड्ड नीकसँ प्रभुके नहि जानैत रहथि। ई ओहि तरह घटना भेल कि मान लियौ एहन कोनो बातक अहाँ सुनलहुँ हेँ जकरा विषयमे अहाँ नहि जानैत छी, मुदा देखलाके बाद सुनलाके बाद अहाँ नीक लाग अहाँके नीक लागल, तैँ अहाँ बाजि देलियै कि बड्ड नीक छल। एहि बातक हमरा सब संगीतक दुनियामे जँ अहाँ देखब तऽ ओतौ देख सकैत छी। मानि लियौ कोनो संगीत सुनिकऽ अहाँके कानमे नीक लागल, तहन अहाँ बाजैत छी कि संगीत बड्ड नीक छल, गीत बड्ड बढ़िआँ लागल, मुदा ओहि संगीतक अर्थ की अछि आ संगीत ओ कोना तैयार कयल गेल, मुदा के ओहि संगीतक तैयार कयने छथि, एहि सभटा बातक विषयमे अहाँ नहि जानैत छी, तहन अहाँ कोना कऽ बता सकलहुँ हेँ, किएक तऽ अहाँ संगीतक जानकार नहि छी। मुदा अहाँके आँखिके वा अहाँके कानके नीक लागल देखैमे सुनैमे, तैँ अहाँ एहि बातक बाजि देलियै। तहन अन्हराक संज्ञा एहिठाम जे देवल गेल अछि ओ इएह थिक जे हमरा सब सब किछु बातक सुनैत छी, सब किछु बातक देखैत छी, मुदा एहिके बादो प्रभुके चिन्हैके इच्छा नहि राखैत छी। ई ओही तरहक एकटा घटना भऽ गेल अछि जे एकटा अंग्रेजीके प्रखर प्रवक्ता एहि बातक एहि तरह बताबैत छथि कि जँ अहाँके आत्मिक ज्ञानक कमी भऽ गेल अछि तऽ अहाँ एहि बातसँ प्रभुके नहि चिन्ह सकलहुँ हेँ। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर दोसर अध्याय तकर 15 आ 16 पदमे एहि बातक ऊपर बतायल गेल छैक। तहन आउ एहि अध्यायके पहिल पदक देखब जे ओहिमे लिखल की थिक। जहन प्रभु यीशु मसीह जा रहल छलाह तहन ओहि कालमे ओ एकटा जन्मेसँ आन्हर मनुखके देखलाह। हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। तार्किक दृष्टिकोणसँ ई सब तऽ चाहैत छथि कि जे हमरा लोकनि जानी कि ओ कोना की बात भऽ गेलै आ ई कोना कऽ भऽ सकै छै। यूहन्ना अपन 8 अध्याय के 12 पदमे एहि बातक बतौने छथि। ओतऽ हुनका ओ संसारक इजोतक संज्ञा देने छथिन, अर्थात प्रभु यीशु मसीहके। हम संसारक इजोत थिकहुँ हेँ, एहि बातक ओ एहिठाम कहैत छथिन। प्रभु यीशु मसीह स्वयं अपन मुखसँ, अपन मुखार वृन्दसँ एहि अमृतवाणीके शोर करैत कहैत छथि कि हम संसारक इजोत थिकहुँ हेँ। एहि बातक एहिठाम बतायल गेल अछि जे समस्त कारणे जँ अहाँ प्रार्थनाक विषयमे नहि जानैत छी तहन अहाँ कोना कऽ बता सकलहुँ हेँ कि प्रार्थनाके की भाग आ संभाग अछि, ओकर की प्रतिफल अछि आ तकरा करलासँ कोन कोन फायदा मनुष्य जातिके भऽ सकैछ। जँ अहाँ स्वयं एहि बातक अनुभूति नहि कयलहुँ हेँ तऽ दोसर गोटेके एहि बातक विषयमे कोना बता सकैत छी। हमर भाय बहिन, यूहन्ना अपन पोथीमे अपन सरल भाषामे एहि बातक अभिव्यक्ति करैत छथि। चारो सुसमाचारमे यूहन्नाक सुसमाचार बड्ड सरल भाषामे लिखल गेल अछि, मुदा ओहि सरलतामे बड्ड गंभीर विनम्रता सेहो छुपायल अछि। एतबे नहि, प्रभु यीशु मसीहक महान प्रेमक सेहो लूका को बतौने छथि आ मुदा बहुत खोलि कऽ सेहो बतौने छथि। लूकाक हम एहि द्वारा बाजलहुँ हेँ किएक हुनक सरल भाषामे बड्ड गंभीर तथ्य सब लुकायल छैक। तहन इजोतक प्रदान करैवला प्रभु यीशु मसीह अहाँक लगमे छथि। प्रभु यीशुक शिष्य सब हुनका पुछलनि, हे प्रभु, के पाप कयने छलाह? ई मनुख अन्हरे किएक जन्म लेलखिन? ई मनुख बा हिनक माय बाबू पाप कयने रहथिन? हुनक शिष्य सब एहि मनुखक आन्हर होयबाक भूल बतौलखिन, मुदा भऽ सकैछ कि ओहि आन्हरेसँ कोनो पाप भऽ गेल हेतै, तैँ ओ आन्हर पैदा भेलाह। प्रभु यीशु मसीह एहि विषयमे बता रहल छथि कि नहि, ई मनुख नहि मुदा हिनक माइयो बाबू सेहो पाप नहि कयने छथि। एहि विषय हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकलहुँ हँ पछिला दिन। मुदा आजुक दिन एहिठाम जे प्रभु एहि विषयमे बता रहल छथि ओ ई थिक कि मनुख जन्मसँ भऽ सकैछ कि ओ आन्हर जन्म लेलखिन, मुदा बहुत केओ अहाँ संसारमे एहन देखने होबै जिनका आँखि नहि छनि, मुदा ओ परमेश्वरक प्रेमक जानैत छथि। ओ आन्हरपनमे जियैत छथि मुदा पापसँ दूर रहैत छथि। एकर मतलब ई नहि भेल कि ओ पापेके कारणे आन्हर छथि। हमर भाय बहिन, बहुत घटना संसारमे एहन होइत अछि जकरा विषयमे कोनो मनुख वा वैज्ञानिक वा ज्ञानी पुरुष किछु नहि बाजि सकैत छथि, किएक तऽ एहन बहुत गप थिक जकरा परमेश्वर स्वयं लुका कऽ अपना लेल राखने छथि। कोनो मनुख ओहि बातक विषयमे अभिव्यक्ति नहि दऽ सकैत छथि। कहियो कहियो हमरा लोकनि अपन घमंडक कारणे जे हमरा लोकनि बड्ड पवित्र शास्त्रके जानैत छी, हमरा लोकनि बड्ड विद्वान लोक छी, हम बहुत पैघ पद पर आसीन छी, हम बहुत भाषाके ज्ञानी छी, तहन किएक नहि बातक बुझब। बहुत बेर एहि तरहक घमंड हमरा सबके होइत अछि। मुदा हमर भाय बहिन, जे केओ परमेश्वरके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ चुकल छथि, परमेश्वरक दृष्टिमे वएह मनुख ज्ञानी मनुख छथि, किएक तऽ हुनका एहि बातक ज्ञान भऽ गेलनि कि ओ प्रभुके ग्रहण कऽ चुकल छथि। आ हम प्रभुके ग्रहण कयलहुँ, तैँ अब हम परमेश्वरक राज्यमे प्रवेश पायब। हमर भाय बहिन, मनुख जन्मक सिद्धांत यह अछि कि हमरा लोकनि उद्धार पाबि कऽ परमेश्वरक शरणमे आबी। तहन पापक कारणे जहन एहि संसारमे पड़ल हमरा लोकनि देखैत छी तऽ परमेश्वरसँ अलग होयबाक इच्छा राखैत छी। ई एकटा नीक गप नहि थिक। तहन आर किछु पदक आगाँ देखी। प्रभु यीशु उत्तर देलनि, नहि तऽ ई पाप कयने रहथि और नहि हिनक माय बाबू, मुदा ई एहि द्वारा आन्हर जन्म लेने छथि जे हिनका कारणे प्रभुक महिमा प्रकट होइन। जे हमरा पठौने छथि, हमरा हुनकामे काम दिनेमे करबाक उचित अछि, ओ राति आबि रहल अछि जाहिमे केओ कोनो काज नहि कऽ सकैत छथि। जाबे धरि हम संसारमे छी, हम संसारक इजोत थिकहुँ हेँ। एहि बातक अहाँ 3 पद से 5 पदमे देख सकैत छी एहि पोथीके। मुदा एहि बातक परमेश्वर एहिठाम उदारीकरण करैत कहैत छथि। प्रभु हुनका ओ उत्तर नहि दैत छथि जाहि उत्तरक पाबि कऽ हुनका सभक इच्छा होइत रहैत छनि। मुदा ओ एहि बातक एहिठाम बता रहल छथि जे अहाँ एहि प्रयास करू जे ओ के थिकाह आ हुनका लग गेलासँ हमरा की फायदा अछि। जँ अहाँ एहि दुनू बातक प्रयास कऽ रहल छी आ पाबि चुकल छी, तहने अहाँ एहि बातक बुझि कऽ आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। प्रभुक अपन निजी इच्छाक नहि, मुदा अहाँक इच्छा की अछि तकरा अहाँ प्रभुक लग राखियौक, किएक तऽ अहाँके ओ बेसी नीकसँ जानैत छथि, मनुख अहाँके नीकसँ नहि जानैत छथि। आजुक सन्दर्भमे अहाँ देखैत छी कि पति पत्नीके सेहो नीकसँ नहि जानैत छनि आ नहि पत्नी अपन पतिके नीकसँ जानैत छथि। अहाँ बुझि सकलहुँ हँ कि जहन पति पत्नीक इच्छाके विशेष रूपे अध्ययन नहि कऽ सकैत छथि, तहन मनुख जे अहाँके लग पासमे रहैत छथि ओ कोना के एहि बातक अध्ययन कऽ सकता है। तहन पिता परमेश्वर एहि बातक अध्ययन कऽ कऽ अहाँके सन्मुखमे प्रकट कऽ देथिन। एहि तरह हमरा लोकनि कहियो कहियो अपन पड़ोसीके देख कऽ अनुसरण करैके इच्छा राखैत छी। ई बात नीक नहि अछि। ई बाजि कऽ प्रभु भूमि पर झुकलथि आ ओहि थूकमे सँ माठक सानि लेलथि आ तहन ओहि माठक अन्हराक आँखिक ऊपर लगा कऽ कहलनि, जाउ सिलोहक कुण्डमे धोइ लिअ। ओ आन्हर मनु गेलाह आ जा कऽ धोइ लेलखिन और हुनका सूझऽ लागलनि आ ओ देखैत ओहिठामसँ घुरि अयलाह। एहि बातक अहाँ 6ठम आ 7म पदमे देख सकैत छी। एहिठाम परमेश्वर एहि बातक बता रहल छथि जाहि बातक विषयमे हमरा लोकनि बहुत पहिनहिएसँ जानैत छलहुँ। बहुत केओ एहन बाजि सकैत छथि, मुदा यहूदी सभक एहि बातक ऊपर विश्वास नहि भेल रहनि कि प्रभु यीशु मसीह एहि तरहक काज कऽ सकैत छथिन। आजुओक सन्दर्भमे, आजुओक परिप्रेक्ष्यमे बहुत केओ एहन छथि जे एहि तरहक टीका टिप्पणी करैत अहाँ देखैत होबनि, किएक तऽ हुनक विश्वास बड्ड सांसारिक भऽ गेल छनि, अर्थात ईश्वरीय सत्ताक ओ कबूल करबाक हेतु तैयार नहि छथि। बहुत केओ एहिठाम छथि कि जे ईश्वरीय सत्ताके मानबाक लेल तैयार नहि भऽ रहल छथि। हमर भाय बहिन, ई बात नीक नहि अछि आ बड्ड खतरनाक सेहो अछि। प्रभुक काज रहनि जे ओ आन्हर मनुखके स्पर्श करनि आ हुनका आँखि भेटनि। प्रभु हुनका आत्मिक आँखि सेहो देबाक इच्छा राखैत छथि। इहो बातक हमरा लोकनि देखैत छी। हुनका दैहिक आँखि तऽ ओ दऽ देलनि, किएक तऽ ओ नहि देखैत रहथिन, मुदा बादमे हमरा लोकनि देखैत छी जे हुनका प्रभु आत्मिक आँखि सेहो प्रदान कऽ दैत छथिन। किएक तऽ यूहन्ना 14:6 मे जँ अहाँ एहि बातके बतायल गेल छै जे ओ बाट आ सत्य आ जीवन तीनों छथि। यूहन्ना अपन पोथी तकर 14 अध्याय के 6 पद में एहि बातक अभिव्यक्ति कऽ रहल छथि कि बाट आ जिंदगी आ सत्य तीनों हमी थिकहुँ हैं। मंदिर सँ बाहर गेलाक बाद प्रभुक दास एहि बातक जानि सकैत छथि कि ओ सब की बाजि रहल छथिन। बहुत केओ एहिठाम प्रभुक दास बनि गेल छलाह आ बहुत केओ एहि सबटा घटना सुनलाक बादो प्रभुक ऊपर विश्वास नहि कयलथि। एहि बातक एहि तरह अध्ययन हमरा लोकनि देखैत छी। करैत आधा इएह भेल कि हुनक महिमा, हुनक कृपा आ दयाक कारणे मनुख जाति एहि बातक नहि सोचैत छथिन। तहन हुनक पड़ोसी आ जे केओ हुनका चिन्हैत रहनि ओ सब बाजऽ लगलाह जे ई की वएह मनुख नहि छथि जे बैस कऽ भीख मांगैत छलाह। किछु लोक कहलनि तऽ वएह छथि, किछु लोक कहलनि जे नहि, मुदा हुनके समान छथि। मुदा ओ कहलनि जे हम तऽ वएह थिकहुँ हेँ। एहि बातक अहाँ 9 अध्याय के 8-9 पद में देख सकैत छी। ई एहि द्वारा हम एक बेर आर अहाँके बता रहल छी जाहिसँ अहाँ एहि बातक बुझियौ कि प्रभु यीशु मसीह के गवाही ओ दैत ओ आन्हर मनुख कहैत छथि। आगू हमरा लोकनि एहि बातक अध्ययन करब कि ओ कहैत छथि कि नहि, जे हमरा नीक कयने छथि ओ भविष्यवक्ता थिकाह। कोनो साधारण मनुख एहि बातक नहि कऽ सकैत छथिन। एहि तरहक विश्वास, एहि तरहक काज, एहि तरहक चिन्ह देखलाक बादो फरीसी सभक मोन ततेक कठोर भऽ गेल रहनि जे ओ प्रभु यीशु मसीह ऊपर विश्वास करबाक लेल तैयार नहि रहथि। तहन आओर देखियौ आओर एकटा पदक, आओर ओहि आन्हरक विश्वासक देखैत छी जे ओ बाजि रहल छथि जे हम तऽ वएह थिकहुँ हेँ। हुनका संगे की भेल रहनि हुनक पड़ोसी सब एहि बातक नहि जानैत रहथि। तहन ओ सब पूछऽ लागलनि जे अहाँके आँखि कोना कऽ खुजि गेल? ओ उत्तर देलनि, यीशु नामक एकटा मनुख हमर आँखिक ऊपर मठ लगा कहलनि कि जो आ सिलोह नामक कुंड में धोइ लिअ, आ धोलाक बाद हम देखनाइ आरम्भ कऽ देलहुँ हँ। तहन प्रभु यीशु मसीह एहिठाम ओहि जे कुंडक विषयमे हमरा लोकनि पढ़ैत छी ओ कुंड थिक धर्मक कुंड, अर्थात ओहि कुंडमे हमरा सब अपन आत्मिक आँखिके धोइ कऽ खोजि सकलहुँ हेँ। हमर भाई बहिन, आजुक दुनियामे बहुत लोक एहन छथि जिनक धार्मिक आँखि बन्द छनि, आत्मिक आँखि खुलल नहि छनि। जरूरत अछि ओहि आत्मिक आँखिके खोलबाके। जँ हमरा सभक आत्मिक आँखि नहि खुजल रहत तऽ हमरा लोकनि कोना कऽ नीक बातक बुझि सकैत छी, जानि सकैत छी वा पढ़ि सकैत छी। तकरा बाद जँ कोनो नीको बातक हमरा लोकनि देखब तऽ विश्वास नहि हैत, किएक तऽ पिता परमेश्वर एहि बातक जानकारी राखैत छथिन कि जाबे धरि हमरा सभक आत्मिक आँखि नहि खुजत हमरा लोकनि नीक बातक नहि देख सकलहुँ हेँ। आँखिके सामनेयो मान लियौ कोनो नीक बात राखल रहत, कोनो नीक वस्तु राखल रहत, नहि तऽ तकरा हमरा लोकनि पढ़ि सकैत छी आ नहि तकरा हमरा लोकनि देख सकैत छी। जँ देखबो करब तऽ हमरा सभक दृष्टिकोण भिन्न भऽ जायत। हम एहि आदमीके गवाहीके बड्ड आदर करैत छियनि, कारणे ओ बड़का सत्यके उजागर करैत छथि। ई कहैत छथि जे हम नहि जानैत छी जे ओ कतऽ छथि, कारणे वस्तुतः ओ सही रहै, किएक तऽ ओहि कालमे ओ आन्हर छलाह। जाहि कालमे प्रभु हुनका आज्ञा देने रहनि कि जो जाकऽ सिलोहके कुण्डमे अपन आँखिके धो ली। मुदा अखन हम देखैत छी तैं हम हुनक नामक जानैत छी, किएक तऽ लोक सब पुकारि कऽ कहैत रहथिन कि ओ यीशु मसीह छथि। हमर भाई बहिन, हमरो सब भऽ सकैछ कि आत्मिक आँखिमे आनर होय, खुलल नहि होयत। जरूरत अछि हमरा सभक आत्मिक आँखिके खोलैके। आजुक कलीसियामे सेहो एहि तरहक बातके हम देखैत छी जे बहुत केओ एहन छथि कि ओ रोज कलीसियामे आराधनाके लेल आबैत छथि, मुदा हुनक आत्मिक आँखि खुलल नहि छनि। अखन धरि ओ आत्मिक रूपे आन्हरे छथि। सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ एहि तरहक लोकक कमी नहि अछि। हमर भाई बहिन, जँ एहि तरहक ज्ञान अहाँके लग पहुँच रहल अछि परमेश्वरक वचनक माध्यमसँ, तऽ अहाँ अपन आत्मिक आँखि खोलि कऽ प्रभुक लगमे आबि जाउ। लोक सब ओहि आदमीके जे पहिने आन्हर छलाह फरीसी लोकक लग लऽ गेलनि। जाहि दिन प्रभु यीशु मसीह माठ सानि कऽ हुनका आँखि खोलि देने रहथि ओ विश्रामक दिन छल। फरीसी लोकनि सेहो हुनकासँ इएह पुछलनि जे अहाँके आँखि कोना कऽ खुजि गेल? ओ हुनकासँ कहलनि, ओ हमर आँखि खोलि कऽ एहिठामसँ कतहु चलि गेलाह, हम हुनका नहि जानैत छी जे कतऽ गेलखिन। हमर भाई बहिन, एहिठाम ओ आदमी जे आन्हर मनुख छलाह पहिने आब आँखिसँ देखैत छथि। हम हुनका बड्ड महान मनुख कहैत छियनि, किएक तऽ ओ फरीसी सबसँ नहि डराइत छथि। आ ओ कहलनि कि नहि, वएह हमर आँखिके खोलने छथिन। जँ हुनक हमरा लोकनि सामाजिक स्तरके देखैत छी तऽ ओ भीख मांगैत रहथि, तऽ एहिसँ स्पष्ट होइत अछि कि हुनक पारिवारिक स्थिति तऽ ओतेक आर्थिक रूपे मजबूत नहि रहनि। एहि बातक हमरा लोकनि स्वयं अंदाज लगा सकैत छी, किएक हुनक माय बाबू रहनि, एहिके बादो ओ बैस कऽ भीख मांगैत रहथि। तहन एहि बातक संज्ञा होइत अछि वा एना कहियो प्रकाशन होइत अछि जे आर्थिक रूपमे हुनक स्थिति बड्ड मजबूत नहि रहनि। तकरा धोइ लियक आ आब हम देखैत छी। हमर भाई बहिन, पवित्र पोथी बाइबिलमे एहि बातक बतायल गेल छैक कि जे केओ प्रभु यीशु मसीह के ऊपर विश्वास करता है हुनक आत्मिक आँखि खुलि जेतनि। आ पुनः ई मनुख बड्ड सामान्य गवाही दैत छथि। अहाँ सोचैत होयब जे मनुखके आँखि खुजि गेलै। ई सुनि कऽ मनुख बड खुश भऽ गेल जेतैक, मुदा ई बात सुनि कऽ फरीसी सब आर बेसी दुखी भऽ गेलाह। मुदा जे केओ फरीसी सभके समर्थक छलाह हुनको सभक बड दुख भेलनि कि हिनक आँख कोना कऽ खुजि गेलैक आ ओ शब्दक दिन सेहो रहैक। जेना हमरा लोकनि देखैत छी ओहि कालमे शब्दक दिनक महत्व बड बेसी रहनि यहूदी सभक जिंदगीमे। एहि बातक अध्ययन हमरा लोकनि पुनः नियमक पोथीमे कऽ रहल छी। एहि पोथीके बाद जहन हमरा लोकनि फेर पुनः नियमक पोथीके अध्ययन करब तहन ओहि पोथीमे एहि विषयमे आर बेसी बतायल गेल छैक। तहन विश्वासी सभक मनमे एकटा ध्वनि शोर भेलै, परमेश्वरक बड़ाई हुएक, ओहि कहैत ओहिठामसँ पड़ेलाह। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। हमर भाई बहिन, ओ शब्द थिक हलेलुया। एहि बातक पवित्र पोथीके विद्वान सब कहैत छथि कि स्वर्गीय शब्द अछि आ एहि शब्दक रूपांतर आर दोसर कोनो भाषामे नहि भेल छैक। ओहि शब्दक एहि तरह सब पवित्र पोथी बाइबिल के जौन जौन भाषामे रूपांतरण कयल गेल छैक एहि तरह राखल गेल छैक। कारण की रहे कि पवित्र पोथीके विद्वान सब एहि बातक जहन पवित्र आत्मामे जानैके कोशिश कयलथि तऽ हुनका इएह आज्ञा भेटलनि कि एहि शब्दक अहाँ रूपांतरण नहि करू, किएक तऽ एहि शब्दक विराट रूपक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी जे प्रभु यीशु मसीह स्वयं एहि शब्दक विशाल रूपमे छथि। एहि पर बहुत फरीसी सब बाजऽ लगलाह जे ई मनुख परमेश्वरक दिससँ नहि छथि, कारण ई विश्रामोक दिनक नहि मानैत छथिन। मुदा किछु लोक कहलनि कि कोनो मनुखक एहि तरहक आश्चर्यक कार्य कोना कऽ सकैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि यहूदी सभक बीचमे दू तरहक मनुख आबि गेल छथि। एक ओहि तरहक मनुख जे हुनका पर विश्वास राखैत छथि आ एक एहन जे हुनका पर विश्वास नहि राखैत छथि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। प्रभुक इच्छा हैत तऽ फेर दोसर दिन अहाँसँ भेंट करब। हाँ, पाती लिखनाइ नहि बिसरब। प्रभु यीशु मसीह के लिए सैद घड़ी अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।